सबके घर दुआर में साँझ पड़ते खाना पीना बन जाए है, लेकिन हमरा घर में नहीं। आ ओना नाम के लेल छी हम तीन दियादनी, तीन दियादनी, अगर तीनों दियादनी जे काम काज करियो तो काम काज भागल फिरते, लेकिन सब हमरा घर में कोई नहीं है। छोटकी मछली देखल हा अखन तक चूल्हो पजरल छै, आब कोई अंगना में देखेबो नहीं करे छै। होना के कहली कि अहाँ सब अपन चूल्हा तुल्हा पजारि के रखू, हम कुछ सब्जी लेने आबै छी या परोड़ लऽ के एलियै, कहलियै आलू परोड़ के तरकारी आ भात रोटी जे भी होतै बना लेबै, आ दुनू में से कोई नहीं छै। ई घर लागल छै कहीं छोटका छोटकी घर में तो नहीं है। बहारो फूल बरसा मेरा महबूब आया है। ये अहाँ हर हमेशा गाना गबैत रहू। जाइ छी हम तका खाना बना देबै, न तऽ बड़की दीदी अत्ती तऽ तखन बजतै। तक ई की बात बाजै छी? अहाँके लऽ गेल छलहुँ ड्यूटी पार्लर, हैं? कते देखैमे नीक लागै छियै, हैं? आ तब देबै चूल्हा लग जेबै अहाँ। जाइ छी दीदी आ जेतै। ये छोड़ू ने, खानाके टेंशन लै छी, दू गोरा छै ने अपन बनेतै खाना, ओहि लए कथी लए टेंशन अहाँ लै छी? अहाँ पीछे हम कते मेंटेनेंस करै छी। ये अहाँ नहि बुझै छी, हम छोट छी तऽ हमर हक बनी खाना बनाबे के, दीदी सब तऽ उतना दिन बनेबे कलकै। नहीं नहीं नहीं, ई की बात बाजै छी अहाँ? अखन ओकरे सबके बनबऽ दियौ, अहाँ पीछे हम कते खर्चा करै छी, जे कमाइ छी से अहीँके दै छी, आ कते मेंटेनेंसमे हम अहाँके राखै छी, तब जेबै अहाँ आगि लग खाना बनबै लए, आँय? हाँ हाँ, अहाँ के कन्या के जात चूल्हा लग में खाना बनबै ला? अरे हम सब नौकरानी छी, हम सब पुरना जमाना के छी ना, हरदम चूल्हे लग घुसल रहियै। दूर जाओ। आइयो अहाँ के कन्या ने खाना बनतै, के बनैतै, के बनैतै? भौजी की अखन बनेतै? अखन कते सज बुझ के तैयार वएह तऽ। अहाँ कमा कमा के लाउ तऽ बहुत बढ़िया खर्चा करू, आ हमर से कमा कमा के घर में भरताल भरतै, आ तैयो हम ही नौकरानी बन के रहियै ना। ये दीदी अहाँ नहीं हल्ला करू, हम ही खाना बनेबै। चलू कन्या चलू। जाइ छी। फिर जा रहा है के ई करे है पूरा आपको पूरा कही हमको के। बात आपको चलो। ये कहते हैं से करते मेंटेनेंस, आ तब हमको बात काट रहा है। तो बहू के कथी अंडा जी का सेव कर रखबे हरदम घर में? हाँ? कते आ हम सब कह धऽ के देब। क्या थी? देखो बाबा, अगर ये तोरा हरकत रहल ना त कह दे छी हम, हमरा सब बुरा कहबो ना करब। चलू कन्या चलू ये अहाँ। दीदी हल्ला नहीं करू, चलै छी। देखा देखा देखा। चलू चूल्हा में चूल्हा पजारू। अहाँ जे देखक देखक करै छियै कथी? आ बहु छोटी सी बच्ची, ओकरा हरदम गोदी में खेलबैत रहै छियै। भौजी अहाँ बड़ डिस्टर्ब अहाँ कऽ देलियै। दिन होवे राति ई घरे में हरदम घुसल रहै है, घरे में घुसल, भाग घर घुसना कहीं के तो। लोग विवाह किया करै छै? शौखे दुआरे ने करै छै, किया हरदम कथी कामे धाम करै लए, आँय? पजारै छी चूल्हा? हाँ दीदी। जल्दी से चूल्हा पजारू, आ देखू परोड़ आनि देलहुँ हन, आलू परोड़ के तरकारी कऽ लेब ठीक। और भातो कनि कऽ लेब आ रोटियो बना लेब। किया सब चीज कह देबै दीदी। आइए छोटकी। हाँ। अहाँ तऽ घर में छलियै, मझली कहाँ छै? दीदी मझली हमरा नहीं पता आवा दीदी। घरो तो ओकर खुले छै। देखियौ ने घर में मझली छियै? कहाँ छै घर में मझली? गेल हो तो नहीं घूमे तक केकरो घर। सेहा तऽ घर में खाना पीना बनो या ना बनो केकरो कोनो मतलब नहीं रहै है। हम ही भरि दिन भरि राति प्या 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 करैत रहियै ने घर में, आँय? सब खाइ कि हम ही अकेले खाइ छियै? कनिया कनि कहियै। खाइ छै दीदी तऽ हम कथी अच्छा कहब? ठीक छै, अहाँ चूल्हा तुल्हा पजारि के राखो, मछली के देखै छी कतऽ है, कतऽ टहलिया मारे है। आ ये आ मझलो नहीं। हाँ आ पनीर ना लेके अइली, हम कहली पनीर हमर फेवरेट है। हाँ हाँ, पनीर हमर फेवरेट है, तऽ किया ने कहै छी से लाबि देत? ए। पनीर मंगा लिअ, नहीं होय है तऽ मीट मंगा लिअ, जे मन है से खाओ ना। हाँ चलो दीदी जाओ, हम कर चूल्हा दै छी। पजारू, हम मछली के देखै छी। ठीक है। नहीं मछली है अंगना में, नहीं मझला है। आखिर ई दुनू प्राणी गेले तऽ गेले कहाँ? यौ जी। अहाँ हर हमेशा हमरा मेकअप पोतैत रहै छी, हम छोटका बच्चा थोड़ा ही ने छियै। अहाँ बात नहीं बुझि रहल छियै कि है कि इंस्टाग्राम पर 2 दिन से एको गो वीडियो नहीं पड़ल छै, जतेक फैन फॉलोवर छै ने अहाँके, सब अहाँके इंतजार करैत हेतै। आइ तऽ हम अपनो करि लेबै मेकअप। नहि अहाँ अपने करि लेबै, लेकिन जे मेकअप हम कऽ देबै से अहाँ से हेतै नहीं हेतै। तुरंते मेकअप तेकअप कऽ कऽ आ धराक सानी दूगो रील बना के धराक सानी इंस्टाग्राम पर रिलीज कऽ देबै। हम वायरल हो जेबै ने यार। अहाँ वायरल नहि छियै से। ठीक है, लू बनबै छी। आ। रुकू ने कनिका एहि साइड में। हाँ आँखि पर लगा दू तखन का। आँखि पर। हाँ, खूब बहू के वायरल कर दियौ ना, चनिया बना दियौ ना। अरे घरे में किया नचेबै? नहीं। भेज ना ऑर्केस्ट्रा में। नहीं नहीं भौजी। गई गई में रात के शौक सिंगार होई है, बाप रे बाप। दीदी अहीं के दियोर तैयार करै धन में धई अहीं के एकटा बहू है, और गांव में कोनो कन्या मनिया हम सब छियै से हमरा सबके मुंह में तऽ दीवार लागल है, हम सब कोनो शौक सिंगार करै छियै नहीं। दूर जा दूर जा। आहे कनिया। हाँ दीदी। घर में खाना पीना की बनतै तेकर कनिको चिंता नहीं है। एकटा छोटका छोटकी घर में छले कोबर में घुसल, ओकरा हम दबार ली तऽ गेलै चूल्हा फूकै ला, और तू से के लक अलगे तू रील बनाबै छ, इएह केला से पेट भरि जेतौ? हाँ? सामग्री छेबे छै खाना बनबै ला सबके बना बना के खुबेतै है से बात नहीं है दीदी, हम बना देला जाइ छी। चुप रहू अहाँ, जाओ छोटकी चूल्हा पर जा रहे, जाके बनाओ खाना। मेकअप लऽ लै छी। मेकअप लऽ लै छी। आया हाँ भौजी। 3 दिन भऽ गेलै गहूम देला मिल पर आटा पिसला देने रहे, लऽ लियै? जा बिसरा गेलियै। बिसरा गेलै? किया नहि बिसरेबै? भात खौका छी ने तऽ बिसरेबै किया नहि? रोटी बनो चाहे नहि बनो, ओहिसँ कोन मतलब हा? जाइ छी लाइव देबी तऽ कतऽ गेली चप्पल? आब रह दियौ, हम जाइ छी ओरिये देखबै लऽ लेबै हमरे सँ। ठीक है, लिअ। जाकऽ सब मिलके खाना पीना बनाओ। बज्जर खोस बैसते बैसते कहियो एहि घर में पगला जाब हम। आय कोई नहीं है ढंगर, कोई नहीं ढंगर, सब अपने अपने में बेहाल रहे है और घर में की केना होते जकर केकरो चिंता नहीं रहे है। केना के घर परिवार चलते, केना के खाना पीना बनते, केना के सब मेल मिलाप से रहते, जकर केकरो चिंता नहीं केकरो। सबके समझबते बुझबते हम ही कहियो पगला जाब। कहाँ छै कमला आ कोसी बलान रे, आ कहाँ छै सासुर के नमहर दलान रे। बुझाक बुझाक सब चेंज भऽ गेलै। आय आय रौ बा, 25 साल के बाद एलियै हम ससुरारि, बिल्कुल ससुरारि हमर चेंज भऽ गेलै, बदलि गेलै सब किछु, सब किछु बदलि गेलै। एतऽ देखै छियै घर दुआर सब बनि गेलै, पहिने तऽ एना नहि छलै। आय देखै छियै घरे भुतरा रहल छी हम अपने, कोइ मिलतै तब ने पूछो लैतियै ओकरा से। आय कोइ नहि मिले। हाय कनिया। के? हाय सुना। की भेलन? सुना कहलिया की? अरे की काज? ए, देखा हम घर भुतला रहल छियै। केकर घर? अरे खड़खड़ बाबू के घर कोन भेलै कनि कहा तऽ। खरखर बाबू के घर? हाँ हाँ हाँ। एहि गाँव में तऽ खरखर बाबू नाम के कोई नहीं छै। बुझाक बुझाक, अरे झरझर बाबू के दू गो पुत्र, एगो खरखर बाबू भेलै आ एगो फरफर बाबू भेलै। खरखर बाबू के एगो संतान बुझना हक, ओकरे नाम नहि पता चलि रहल यऽ। आ फरफर बाबू के संतान के नाम मालूम यऽ, रत्नेश्वर नाम छै। ओ बाज छै बाज, ओकर खानदाने सुड्डा भऽ गेलै, ओकरा खानदान में कोई नहि बचलै आब। अहाँ देखथुन। आ खरखर बाबू के खानदान में एखन तो छै। देखा खरखर बाबू के एगो पुत्र आ ओकर 3 गो पुत्र, बुझलहक? ओकर सबके नाम नहि पता चलैया की छलै नाम, मन पाड़ै छियै लेकिन नहि याद आबि रहल छ, कनि बताबऽ ने तू। अरे झरझर फरफर थरथर ककरे कथी कहै छथिन हम कुछ नहि बुझै छियै। ई जते नाम कहथिन तते नाम के कोई नहि छै गाँव में। अहिना बा देखहाँ, हम सब नहि सुनने छियै। अरे देखहाँ झरझर बाबू भेलै तोरा हमर ददिया ससुर, ददिया ससुर के ससुर भेलै, बुझलहक? हिनकर ददिया ससुर के ससुर भेलन। बुझाक देखा हम कहै छियै तोरा जोराक नहि छिया। देखा झरझर बाबू, झरझर बाबू के पुत्र तोरा भऽ गेल खरखर बाबू आ फरफर बाबू, बुझलहक? बाबू फरफर बाबू। हाँ खरखर बाबू जे छलाह से हमर ससुर छलखिन, हमर ससुर, बुझलहक? हिनकर ससुर? हाँ। अच्छा। आ खरखर बाबू के जे पुत्र एगो छै, हाँ, से हमर साला साहेब छलखुन, बुझलहक? अच्छा। हाँ हाँ हाँ। तऽ आब पूरा खरियार के तऽ कहिए देलिया तोरा। हाँ? लेकिन झरझर बाबू के 2 गो पुत्र, खरखर बाबू आ फरफर बाबू। सुनथिन सुनथिन सुनथिन, ओते अफलेस नहि होत। हाँ। ई जते नाम कहलखिन ना ओते नाम के व्यक्ति के हम ककरो नहि चिन्है छियै। बुझाक बुझाक, भऽ सके हम कनिया मनिया से नहि चिन्हैत होबै, आगे जाके गाँव में केकरो से पूछ लियथिन ग। देखै छियै देखै छियै, बात एहन छै कि गेल छलहुँ सिमरिया, बुझलहक? अच्छा। आ ओम्हर से जे घूमल आबै छलहुँ ने तऽ कहलियै ससुरारि लगमे यऽ कनि चलि जाइ छी। 25 साल पर एलियै सासुर, 25 साल पर। 25 साल पर सासुर गेलखिन हँ, ई हिनकर सासुर छन? हाँ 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 हाँ, ई हमर ससुरारि भेल। अच्छा अच्छा ठीक छन, हमरा नहि छन पता, नहि तऽ हम कहि दितियन, आब आगे जाके पूछ लिहथिन। देखै छियै देखै छियै केकरो से पूछै छियै। बुझहक बुझहक, पूरा गाँव बौआ गेलियै लेकिन हमर ससुर के घर कोन छै सएह नहि पता चलि रहल छै। आँय कतऽ जइयै, केकरा से यहाँ पूछियै? आँय राति भऽ गेल। आहि रौ बा, ई कथी पारल छै? ई तऽ हाथी पारल छै। आँय याद पारै दे, हमरा ससुर के घर पर हाथी पारल छलै कि नहि छलै, याद पारै दे। हाँ कोठी के इएह घर हेतै, किएकि 25 साल के बाद एलियै ने, बिसरि जाइ छियै। आँय आ नक्शा सबटा चेंज भऽ गेलै ने, घर आङ्गन सबके चेंज भऽ गेलै। आँय बुझक एक बार देखै छियै अंगना में जाके कोन टिका यहाँ घर हेतै कोइ छी आंगन में के आ, हम भेलहुँ हम कुटुम छी कुटुम हम कुटुम छी गिमा गिमा कनिया ई अकेले छ तू अंगना में बैसल आय हम हिनका नहि चिन्है छियै हमरा अंगना में कैला घुसि गेलखिन बुझा तू नहि चिन्है छहक तू ना। आइ काल्हि के कनिया मनिया भेलक ने तऽ तू केना चिन्हबहक केना अरे हमर तऽ कोनो कर कुटुम होतै तऽ हमरा फोन कऽ दै छै जाइयो अबै छियै हम भेलिया चूनापुर से बुझलहक चूनापुर से हाँ हम तऽ चूनापुर के बारे में जनबो नहि करै छी कहियो जे के कहाँ कोन गाँव में आहि रौ चूनापुर बा देखा देखा खड़खड़ बाबू के तू पुतहु भेला पत पुतहु ना खर खर बाबू के खड़खड़ बाबू के पत पुतहु भेलक ना हमरा नहीं पता खर खर बाबू के एकर नाम छ आ देखा देखा झंझर बाबू के दूगो पुत्र दूगो हाँ बुझलक एगो खड़खड़ बाबू आ दोसरा फरफर बाबू बुझलक खड़खड़ बाबू झंझर बाबू के क्या गो पुत्र भेलै दूगो दूगो एगो खड़खड़ बाबू आ एगो फरफर बाबू आ खड़खड़ आ खड़खड़ बाबू के एगो पुत्र आ ओकर तीन गो पुत्र तू तीन याद नहीं चाह की नहीं चाह नहीं हम तीन दियादनी नहीं छियै हमर ससुर जी तीन भाई छथिन तऽ दू भाई दिल्ली में रहै छै आ अकेले हमर बाबू एतऽ रहै छथिन बाबूजी हाँ हमर। हाँ, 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 तू गलत बाजि रहल तब तोरा नहीं पता है तो तोहर ससुर एके भैयारी बुझला हाँ नहीं हमर ससुर तीन भैयारी छै तऽ तीन भैयारी में अरे तोरा ससुर के बाबू चले तोरा दू भैयारी बुझला हाँ? हाँ। तोरा ससुर के बाबू खरखर बाबू दू भैयारी छलखिन हमर ससुर के बाबू भाई में अकेले छलखिन हँ आ हमर ससुर तीन भाई ये आ हम अकेले छियै अपना ससुर के बात यान चाहे हम खरखर बाबू के जमे लगबै जमे ई झरझर बाबू फरफर बाबू ढढर बाबू हम एकरा सबके केकरो नहि चिन्है छियै हम एतने जानै छियै कि हमर ससुर तीन भाई छलैया दू भाई दिल्ली में रहै छथिन अकेले हमर ससुर मांजन छथिन ओ पंचायती करे गेल छथिन आ हम अपना ससुर के एकलौता हमर घर वाला ओकर बेटा छथिन हम एकलौता पुतोह हाय तोहर ससुर तक के तोरा ससुर के मरला तऽ 5 साल भऽ गेलै मोय गे मोय हमर बाबू जब जीते छथिन कैला मरतै अब हमर बूढ़ा तऽ जुआने ह पंचायती कर जाय गाँवे गाँवे उहे भोज भात छलै गाँव में तऽ उहे पंचायती में गेल बुझाक ई अंगना नहि छै हमरा साथ की सुनती ना आय। दिन समय खराब है आ कोई हमरा फंसा तसा देत आ वैसियो बच्चा चोर सबके मार हल्ला चिल्ला चारू बगल रहै छै आ के छथिन नहि छथिन थोड़े चिन्है छियै आय से ई मेन रोड में घुसि गेलखिन अगना में आय। बुझाक जाथिन ना जल्दी पुरना लोक रहतै तब ने चिन्हतै आय नया लोक सब छै नवका लोक सब की जाने गेलै पुरना कुटुम्ब के आय देखै छियै जाइ छियै पुरना लोक सबके खोजबै आय जमाय जमाय देखो हो तो आय ने कहै छै ने चिन्ह पहचान मोय तेरा मेहमान आय ई बुढ़बा कतऽ से चलि एलै कहै छै झरझर बाबू फरफर बाबू ठटर बाबू तऽ झरझर फरफर के जते गाँव में खोजे लग जता पर आय हम अपना खर खानदान सबके नाम जानी झरझर फरफर खानदान में नहीं कोई है हम चाहते हैं पैर में का बाल पूरा छील के एकदम चकाचक रखे एको गुने रहने देंगे मगर डरता रहता ही ना तेन हम चाहते हैं रोज छीलेंगे आपको आप ये कहते नहीं हम नहीं छिलेंगे अभी हैं, हम चाहते एकदम साफ रखे देखिए कितना निकलता है हमरा बुझाइए इहे आंगन छै इहे आंगन छै आय आइ नौ बा कते मोला बुझाक आइ काल्हि के कनिया मनिया छाप देखा एको लाथी नाच धाक करै छै आय आइ लौ तोरी के के है बुढ़बा ओ तोरी के ई के बाजि रहल छै बाउ रौ बाउ हाँ के छी छुना छुना एने हम कुटुम भेलिया कुटुम भेलिया कुटुम हम तऽ चिन्हतो नहि छी कुटुम छियै कि की छियै से आइ नौ बा आइ नौ बा मजहाक ई नया परका छाना छम हमरा चिन्हबे नहि करै छै आइ हम पुरना कुटुम भेलिया पुरना कुटुम हम तऽ कहियो देखनैयो नहि छियै तब केना हम चिन्हबै आइ रौ तनी के आ बौआ हम चूनापुर छै आयल छियै रौ आइ हमरा नहि चिन्हले आ तोहर बाउ कहाँ हौ बाउ बाबू कहाँ हौ ये न चिन्है छै बुढ़बा के बाबू कहाँ हो रे? यो के है ई बुढ़वा? पता नहीं, मोटरी झोटरी लेले छै मोरी पर। चलू ने देखै छियै। चलू तऽ। आहि रौ बा, बुझाक। के छियै के अहाँ? भेलाक तू? अहाँ के भेलखिन? अरे खड़खड़ बाबू के के छाक तू? खरखर बाबू हम नहीं चिन्है छियै के है के नहीं। बुझाक, अरे खड़खड़ बाबू भेलै हमर ससुर। देखा, झाड़ झाड़ बाबू के दू गो पुत्र, एगो खड़खड़ बाबू आ दोसर फरफर बाबू, बुझना? हाँ। अहाँ चिन्है छियै? नहि चिन्है छियै तऽ। आइरो देखा, खड़खड़ बाबू हमर अपन ससुर भेलै, अपन ससुर, बुझला? हाँ। ये अहाँ चिन्है छियै एकरा? ये हम ना चिन्है छियै, हम तऽ एकरा आँय? फर्स्ट चोटी देखलियै। नहि चिन्है छियै अहाँ? नहि। हमहूँ नहि चिन्है छियै। बात एहन छै बौआ, बाउ एने सुना। जाइयो। सुना, कहलियै खड़खड़ बाबू के पुत्र एकेटा छै, बुझला? हाँ, आ ओकर पुत्र तीन गो भेलै, तीन गो, बुझला? कोला मेला तीन लागल गो छै? तीन गो पुत्र भेलै। हे। अरे बाबा, ई खड़खड़ बाबू के पुत्र के नाम नहीं मालूम या ए, की बाबा नाम छै? हाँ। सुनथिन ना। ओ कनिया, ई हमरे आंगन छै। ई तोरे आंगन भेला? हमरे दियादनी सब छै। अहाँ चिन्है छियै भौजी एकरा? रास्ता में मिलल छलखिन, हमरा सब पूछे छलखिन खर खर पूजा। बाबू, खर खर बाबू, फर फर बाबू, लेकिन नहीं चिन्है छी त हम केना कहिए? तऽ ई अपना आंगन में कथी करे चलि आयल है? ओ नहीं त पूछते पूछते आबि गेल बदल होतै। लेता तऽ छै की भौजी? पता हे, देख, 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 ये। देख, देख। धात्री के गाछ। अरे बाबा, ई देखा। हमर के आंगन छै। ई कै साल पहिले रोपने छह? माँ के 1.5 साल 2 साल त भेलै यो। बुझा बुझा, 25 साल पर एलियै तें तऽ हम अनचिन्हार भऽ गेलियै। ई हमर आंगन छै, हमर छोटकी दियादनी सब छै। ई सब त और नहीं केकरो छै, नहीं। जा जा, अपन काम कर। आइ रौ बा, कनिया। आय। बुझक, अखन तक हमरा घर नहि मिलल खड़खड़ बाबू के। आय। कहथिन तऽ पानि तानि पिया दै छियन, आ हिनका जे जिनका खोजै छथिन से नहि मिललै, तऽ आब राति के कतऽ बौएथिन? खड़खड़ बाबू के एके गो पुत्र है। अरे चुप रहथिन, हिनका सामने हाथ जोड़े छी, तऽ नहि खरखराथिन, नहि तऽ हमर सबके दिमाग खरखराए लगतै। देखा, खड़खड़ बाबू के बस एगो करथिन, पुत्र घर आ ओकर अरे तीन गो पुत्र है। यार। तीन गो पुत्र। सुनथिन बाबा, हिनका आय। सलाह दै छियन कि राति बिराति नहि भटकथिन, चुपचाप से अपना घर चलि जाउ। फर फर बाबू के तोरा भेलै एगो अरे, पुत्र, फर फर ओकर नाम मालूम छै हमरा, रत्नेश्वर नाम छै। अरे रत्नेश्वर हो, दिनेश्वर हो, पत्नेश्वर हो, हमरा आर के की पता है? हमरा आर के नहीं छन पता, तो हम की इनका बुझाक, कहिए? हम केकरा से हम पूछिए? आय, आ गाँव में कोई पुरान आदमी छै? हमरा तऽ ध्यान नहीं है, हमरा माथा नहीं खाथिन। घास जोड़ के कहै छियन, पानी पीथिन, खाना खेथिन तऽ खिया देबन, खा लौथ। तोहर ससुर कहाँ गेला? अरे हमर ससुर के मरला कते साल भऽ गेलै। देख अहाँ। अरे हम सब बस तीन दियादनी छी और तीन भाई है हमर घर वाला। ओ। हाँ, और कोई नहीं छै। हे, तऽ इहे घर हेतै तऽ। अरे खर खर बाबू, फर फर बाबू, हमर कोई नहीं छन। बुझा, ठीक छै, हम चलै छी एतऽ, चलै छी। हमरे कन्फ्यूज भऽ जाइ छी, हम तऽ बिछड़ि गेलियै, 25 साल पर गेलियै से घरे नहि पता चलै छै। गे माय, गे माय, आ ये कनिया, ई खर खर बाबू, फर फर बाबू करते करते हमर माथा पगला देला। दीदी, अहूँ नहि चिन्है छियै ने? अरे आटा ले जाबे जाइ छलियै हम ना मिल पे, तऽ तखने भेट गेल छलखिन हँ, और वह बजर खसुआ मिल वाला आटे नहि पिसने, गहूम मुँह ने पड़ल राखल। तऽ आ कथी घुरि बनाउ कऽ तऽ दीदी? देखै छी भाते कऽ लिअ, आब की करब? भाते बनाउ। तरकारी बनि गेल ना? हँ, बनि गेल। जल्दी से भात करू, भात खा कऽ जल्दी से सुतब सब गोटे। बड़ राति भऽ गेलै। माय गे माय, ई तऽ एकटा बुढ़बा मिल गेल कतऽ कहाँ से, खरखराइते फरफराइते, जा माथा दुखाया। झार झार बाबू के दू गो पुत्र, खड़ खड़ बाबू आ फड़ फड़ बाबू। खड़ खड़ बाबू के एगो पुत्र, ओकर नाम की छै खड़ खड़ बाबू के पुत्र के? खड़ खड़ बाबू, झर झर बाबू, हैं? खड़ खड़ बाबू आ झर झर बाबू के चिन्है छै ई की? यौ बुढ़ा, यौ बुढ़ा। आय। एम्हर एम्हर। हमरा कहलहुँ? हँ हँ, एही के हल्ला केलहुँ, एम्हर आउ। की बात यौ, की कहै छी यौ? हम अपने बौआ रहल छी, आन गाँव से आयल छी। एहि गाँवमे हमर कुटुम्ब रहै छै, हमर ससुरारि भेल ई गाँव। एहि गाममे? हँ, आ हम घर खोजै छियै अपन ससुर के, से मिलबे नहि करैया हमरा। आ तऽ किनका ओहिठाम जेबै? अहाँ चिन्है छियै? झाड़ झाड़ बाबू के चिन्है छियै? झाड़ झाड़ बाबू के, झाड़ झाड़ बाबू के दू गो पुत्र, खड़खड़ बाबू आ फड़फड़ बाबू, बुझलियै? अच्छा। खड़खड़ बाबू के एगो पुत्र, ओकर नाम नहीं हमरा पता चलि रहल यऽ, बुझलहुँ? आ फड़फड़ बाबू के पुत्र के हमरा नाम याद यऽ, रत्नेश्वर नाम छै। ओ बाझे छलै, बुझलहुँ? बाझ छलै, एको गो धिया पुता नहि भेलै। ओकर खानदाने सुटाह भऽ गेलै, ओकर वंशमे कोइ नहि रहलै आब। अहाँ कोन गाम से एलियै यऽ? देखियौ, हम चूनापुर से एलहुँ। रुकि जाउ एक मिनट, पुर्जी छलै, हम लिखने छियै यौ। चूनापुर से? यौ, हम याद नहि आबि रहल यऽ। देख हँ, अखन जाके हमरा पता बैसू। चलल। बैसू, बैसू। अपने पढ़ल छी आइ? हँ हँ, पढ़ल छियै। हँ, रुकि जाउ, रुकि जाउ, हम अहाँके देखबै छी। कहाँ गेलै पुर्जी? आ रुकू, रुकू, रुकू। की कहै छी, चश्मा जा के हमरा चश्मा तऽ शीशे नहि अछि। शीशे लेंस से फूटि गेलै। की कहै छी, गिर गेलहुँ अखन ते गेल छलहुँ, आइ गेल छलियै सिमरिया। अच्छा अच्छा। सिमरिया से घूमल अबै चलियै नाथ हाया घाट जे मुंडा पुल ये, हँ, ओतै हँ। हम पिछड़ि गेलहुँ। अच्छा। गिरलहुँ से मुँहे भरे गेलहुँ। आहा हा हा हा। शीशा के चोट नहि ने लागल? नहि, बचि गेलहुँ। चलू चलू। बचि भगवती गेलहुँ। कृपा से बचि शीशा गेलहुँ। चश्मा के चलि गेल। केने छै कनि? लौ तऽ, लौ लौ, हमरा देखऽ दिअ। कनि पहिर के कनि हमरा सुनाउ तऽ, सुनाउ। एहिमे हमरा देखेबे नहि करैया, कनि सुनाउ। झर झर बाबू। झर झर बाबू के दूटा पुत्र। हँ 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 हँ। आँय? हँ, एकदम सही पकड़ि रहल छी। हँ, कहियौ। खड़खड़ बाबू। हँ हँ हँ, खड़खड़ बाबू। हँ, आ दोसर पुत्र के नाम भेलनि फड़फड़ बाबू। फड़ फड़ बाबू, हियाँ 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 हियाँ, इएह बात हम तखन से कहै छलहुँ। आ खड़खड़ बाबू के एकटा पुत्र। एकटा पुत्र, इएह इएह इएह। हँ हँ, अच्छा आगे। आ फड़फड़ बाबू के सेहो जे छै एकटा पुत्र। एकटा पुत्र। ओकर नाम तऽ हमरा मालूम यऽ न, रत्नेश्वर नाम छै। हँ हँ हँ। छै ने? हँ। कतऽ है लिखल? ये देखियौ, ये लिखल छै ने। खड़खड़ बाबू के पुत्र के नाम की भेलै, कनि कहू ने। धन धन बाबू। धन धन बाबू, इएह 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 धन धन बाबू। धन धन बाबू जे ये ओ हमर सार भेलै, आ खड़खड़ बाबू हमर ससुर भेलै, आ झरझर बाबू हमरा ससुर के बाबू भेलै। झरझर बाबू यानी कि हमर ददिया ससुर। ई तऽ सबटा हमरे खानदान के नाम सब दियाद सबके कहै छथिन। आइयो आय? अहाँके घर चूनापुर भेल? ये तखन जे कहलहुँ ने चूनापुर से हम आयल छी। कहलहुँ हमहूँ अहाँके कहै छियै जे चेहरा कने हमरा जानल पहचानल बुझाइए। आइयो कही, अहाँ लाल दाइ फुआ के बर तऽ नहि छियै? हाँ, ये चिन्ह गेलियै अहाँ हमरा, चिन्ह गेलियै यौ। फूफा यौ, यौ, गोर लगै छी फूफा। निकेरा बौआ, निकेरा, निकेरा। बोजी, एके गो तू यहाँ छै जे हमरा चिन्ह गेले आँय। नहि तऽ नया परका लोक सब आइ काल्हि के लोक सब हमरा चिन्हबे नहि केलकौ, नहि चिन्हलकौ। अच्छा, कहलहुँ घर नहि मिलैया हमरा। कतऽ घर है? हमर सार के घर केने है? नहि मिलल? नहि मिलला, नहि मिलला पुर जिलामे। तऽ एम्हर कतऽ जाइ छलियै? कहलियै आब नहि मिलल तऽ जाइ छी। अब घुमल घुमल घर जा रहल छलहुँ, राता राती हम 4 कोस नांघि दैतियै। नहि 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 नहि, अते दिन के बाद एलियै ये। 25 साल पर एलियै। 25 बौआ। हँ, 25 25 साल। 26 साल तऽ भइए गेलै। आँय? अहाँ बतारी के हमरा उमर के तऽ सबटा मरि गेलै एहि गाम मे, एकटा हमही टा जिंदा छी। बुझियौ। हँ, एकटा काज करू, चलू अहाँ चलू, हम देखा दै छी घर। देखा देबा? हँ हँ। चल। लिअ लिअ। चल। अब तऽ हमरा हमर सारो जिंदा नहि छै, हमर सारो मरि गेलै 5 साल पहिले। पता चलल नहि आबि पेलियै, ओहि समय मे नहि आबि पेलियै। अच्छा, कोनो बात नहि। हमरा अपने बाबा सिर के ऑपरेशन भेल छल, हम तऽ अपने बिस्तर देने छलियै। हम तऽ उएह जन्म से लौट चलो, के लिया चलो। बौआ, लौट चलो। के लिया उएह जन्म से। चल। एहिमे भरि के लऽ गेल छलियै पानि, नहि, ट्रेन मे लाबा, बैठल लाबा, छलहुँ लाबा। तऽ पियै छलहुँ। चल फूफा, चल। चल अब, चल बौआ। एम्हरे छै, एम्हरे छै। एम्हरे छै? हँ, एम्हरे छै। गे दाय, गे दाय, भरि दिन बजैत बजैत भाँट भेल रहै छी हम। आब जाके कनि खाना पीना खेलहुँ हन, लगल पेटमे खर गेल, तब जाके आब नींद आयत। नहि तऽ भरि दिन तऽ एन्नी से ओन्नी एक टांग अंगना एक टांग बाहर सब सामान जोड़ि कऽ देना है घरमे। बड़ दियादनी छी, सबटा जिम्मेवारी हमरे ऊपर। आब चैनसँ कमसँ कम सुतै छी। मनसाके फोनो नहि केलियै, कहतै मौगिया फोनो नहि केलकै। भक, कथी करी, थाकल हारल अपने लगै छी। कनिया, कनिया, ए पवन भाईजी। बौआ। ई छथिन बौआ, ई आंगन भेलै हमर हाँ, हाँ, ससुर या के। कनिया, घुस घुस, गोर लगा, गोर लगा। के छथि? किनका लऽ कहलखिन हँ? बैसल। रौ बैसल। बौआ। अरे। बैसल। बौआ। ई तऽ मेरा बाबा छथि। कहलियै ओहि आंगन में तऽ हम आयल छलियै। आयल छल, हाँ। हाँ। हाँ भाईजी, आयल छलखिन हँ ई बाबा। दीदी। कनिया सब नहि चिल्लाखुन हमरा। तो नहीं चिन्हलहक? के केना है? चिन्हियै, के छथि? अरे, तोहू नहीं चिन्हलही? नहीं। आ तऽ केना चिन्हबी, तो सब तऽ बच्चे छला है। जाहि समय में फूफा के बियाह भेल छलैया, ताहि समय में तोरा सबके कतौ पते नहि छलै। तोरा बापो के बियाह नहि भेल छलौ है। आ बुझथुन, ओते पुरान छथिन तऽ केना हम सब चिन्हबै? आँय? ते अपने के भेलखिन हमरा सबके? देखा, धन धन बाबू तोहार के भेला? अरे, ढंढन बाबू, हाँ। धन धन बाबू के चिन्है छह? धन धन बाबू के चिन्है छह? धन धन बाबू के बहिनोई भेलियै हम। हाँ, ई तऽ हमर ससुर जी के नाम छै ढंढन। खान खान बाबू चुनापुर के चुनापुर। खान खान बाबू के पुत्र एकेटा धन धन बाबू। गोर लगै छियनि फूफा जी, गोर लगै की छियनि। भावा। आशीर्वाद दह फूफा जी। निके ना मुते फल। आब जाके चिन्हलियै। लाल दाई फुआ के बर भेलखिन। यानी कि हमरा लाल दाई फुफा सास के बर भेलखिन ये फुफा जी। गोर लगै छै, माफ करथिन, नहि चिन्हने छलियनि। नहीं, कोई बात ई नहीं। तऽ हमरा ससुर के नाम नहि ने कहलखिन। ई दादा पर दादा पता नहि किनकर किनकर हाँ नाम तऽ कहै तीन छलखिन। चारि पीढ़ी भऽ गेलै तऽ केना याद रहतै देखा तोरा सबके? कनिया। आँय? देखा, झाड़ झाड़ बाबू के दू गो पुत्र, खार खार बाबू आ फरफर बाबू। हाँ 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 हाँ। अब बस, आब चिन्ह गेलियै खार ना। खार बाबू के एगो पुत्र धन धन बाबू। हाँ हाँ, धन धन। धन धन बाबू। हाँ हाँ हाँ। आ फरफर बाबू के सेहो एके गो पुत्र। हाँ हाँ। रत्नेश्वर नाम छलै। हाँ। अच्छा। ओहि बेचारा के कोई खानदान में नहीं। बाँझ छलखिन, बाँझ बाँझ। बेचारा तऽ मरियो गेलै। हाँ। पता चलल। अच्छा फूफा जी, आब हिनका चिन्ह लेलियनि ना। या कनिया, मुँह के तकै छी, जाउ पानि तानि लऽ के आउ, खाना पीना लगल कनि फूफा जी लए। बिस्कुट आनने छलियै आइ। तहन भाईजी, भाईजी, हिनको खाना लगा दिअ। नहीं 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 नहीं, हाँ, हमरा हमरा खाना अच्छा तऽ नहीं। ठीक छै। कनिया। आब नीक जकाँ हिनकर खातिरदारी करै छी हम। हाँ। नीक जकाँ। हाँ, ले बिस्कुट, ले बिस्कुट, ले सबके दहक बाँट के। हाँ जी। सबके बाँट के दहक। पकड़ू। उ के भेलै बाबरी वाला? दीदी, पानी नहि देने छौ? ई, हाँ, हैया छै। पवन भेलै, पवन नाम छै। पाबना भेलै। हाँ। ओ ढंढन मामू के बेटा भेलै ना? हाँ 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 हाँ। अच्छा, आ ई बेल मुंडा? हमर नाम छै झुनालाल। एहो बेटे भेलै। ई कोन बेटा भेलै, छोटका है? छोटका बेटा। छोटका भेलै। आ उ माझिल। मझिला। हाँ, आ बड़का एकटा और के छै। नाम छलै बड़का के, हम तऽ देखने गोपाल। छियै। गोपाल। हाँ। के गोपाल के लगता तोरा? हमर दुल्हा छै, बाहर रहै छै। बुझा, आइ काल्हि के कनिया मनिया सब सैयो के नाम बाहर नहि रहै छै, बाहर काज करै छै। सैयो के नाम नहि आ तऽ लगै। कहलियै फूफा। हाँ बौआ। आब तो जे छै से एहिठाम भोजन कर। हाँ, जान पहचान तऽ भइए गेला। आब दू चारि दिन रह, ते दिन के बाद एलहक। हा हैं? आ हमहूँ चलै छी, बुझल ना? जा, आ खबाक नहि से। पुछलिन भाईजी के तऽ कहै छथिन घर नहि पर खेबै। खाना बनल छै। हाँ। तऽ कनिया, हमसब ठीक छै, चलै ठीक छी। छै, ठीक हाँ, ठीक छै। चलै छी। ठीक छै, कोनो तरहके दिक्कत नहि होइ। नहि होतै ने, आब कहाँ तरहके दिक्कत? दिक्कत बढ़िआँ केना हेतै। हेतै? ठीक छै, घर हम के चलै तऽ छी। अच्छा ठीक छै। जाइ फूफा जी खाउथ। कनिया, सुनिए, कते पुरान पीढ़ी के छथिन तब ने अपना सब नहि चिन्हलियै या। हाँ दीदी। हाँ, देखियौ ने, बिस्कुट लऽ कऽ एलखिन। अरे, केना नहि लऽ कऽ एथिन, पुराना जमाना के छथि ने। खैबै? हाँ, दू ना। लऽ कऽ आयल छथिन फूफा जी तऽ केना नहि? प्रसादी में हमरा नहीं पाछा करब भौजी। लिअ ने तऽ। देखै छी आब भाईजी। हिनको मान सम्मान तऽ रखे पड़तै ने। भौजी, हमरो दऽ देब एगो। दे दे हमरा घर वाला। माय माय। दू दीदी। कुछो कम पड़तन तऽ कहथिन ग। आतै छियनि चूल्हा लग। आउ कनिया, आउ। एहिमे चना के दालि देने छ? जी हाँ, चना के दालि देने छी कदुआ में। सिझाल नहीं है, सिझाल नहीं है। हिनकर दांत कमजोर छन शायद। अच्छा खाउथ, हम हिनकर देल बिस्कुट खाइ छियनि। जा जा। दर्शक बंधु, अहाँ सब की देखै छियै? आँय अरे हमर रिश्ता ओझरान सोझरा गेलै, लेकिन यहाँ सब एते पुरान भऽ कऽ जे जेबै तऽ अहाँके रिश्ता ओझरान सोझरायत नहि आओर ओझराइए जायत। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, अगर रिश्ताके चाहै छी बरकरार लऽ कऽ चली तऽ आन जान करैत रहब कर कुटुमैता, ताकि नया पीढ़ीके जे कनिया मनिया रहतै, हँ छाना छपाट रहतै, कम से कम चिन्हैत रहत अहाँके। आ नहि आन जान करबै, साफे अंठा देबै, आ 20 साल 25 साल 30 सालके बाद जे जेबै तऽ कोइ चिन्हत? नया पीढ़ीके एको गो कोइ नहि चिन्हत, नहि चिन्हत। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, अगर रिश्ताके चाहै छी बरकरार लऽ कऽ चली तऽ आन जान करैत रहब कर कुटमैता, तभिए जाकऽ मान सम्मान हैत, नहि तऽ अहिना बौआइते रहि जायब भरि जिंदगी।